झाड़ू पोछा करब नाही माजब बर्तनवा, दहेज दे के किनने छियै आपन सजनवा, दहेज दे के किनने छियै आपन सजनवा। जल्दी जल्दी काम काज कर ले छी, नहीं कि कन्या घर में आयल छै। ये दिए हाँ कन्या लाबू त ना हम नीप दै छी। नहीं कन्या रहे दियो, वहाँ आइ दू चारि दिन और हम कर ले छी ना, त वहाँ तो सब दिन करते रहब। अच्छा अहाँ के निपल होइया? नहीं गे नहीं आबै छै। नहीं निपल होय हा? नहीं। हम सब अहाँ के सिखा देब चूल्ही ना निपल। हम नीप दै छी। आइ काल्हि रह दियो ना अहाँ दू चारि दिन और निमन जी का पहले घरवाला साथे बढ़िया जी का घुल मिल जाओ, तेकर बाद काम धंधा होते रहते। काम धंधा के कथी, उ तो भरि जिंदगी होते है ना। दियो ना कर दै। खाना बनायल होया कि नहीं? नहीं सिखा देब तब नहीं हेतै। अच्छा खाना बनायल होय है नहीं? नहीं। हम सिखा दियौ सबटा ना। सिखा देब। दियादनी बड़की दियादनी कोनो बहिन से कम नहीं होय है, बड़की बहिन जी का भेली हम। हाँ तो तैला कोनो टेंशन नहीं करब अहाँ, अहाँ के सबटा सिखा देब हम। ये भौजी। हाँ ये बौआ। ये खस्सी के मांस ले लो हन। आइए बौआ। हाँ बियाह से पहले तो कोनो तीमन तरकारी पेठिया पर से कीन के नहीं आने छलिए। हाँ। और जहिया से कनिया आयल ग तहिया से माछे मांस पर ध्यान जाए अहाँ के। दूर नहीं? जाओ। अरे खाली कनिया के खुएबै पिएबै नहीं त अच्छा। केना कहतै जे हमरा श्यामा नहीं है। बाप रे आय बाप, ओते रसीलवा से आए से ओकरा पते नहीं है ना। हाँ। रे अपना सब के अब समय कटि गेलै। आय अब नया दोगदार कनिया अयलै हन, ओकरा सब किछु भरपूर चाही, बुझलियै कि नहीं बुझलियै? सब कुछ दियो लाइब के, हमरा कोनो दिक्कत नहीं। हमरा सिखा देब केना श्याम बहु संगे जे हाँ हाँ ही ही अच्छा कर रहे वो हमरा सिखाबऽ पड़तै। हाँ देखी दीदी एलै, गोर लागै ओ गोर लगै छै दाइ। हाँ, नीके रह रे बौआ। रे हम नहीं जानै छलियै जे तू एहि बहिन के जल्दी भूलि जेबही। अरे चौठारी के जे माछ के भार अयलौ हाँ से तू एको बेर तू फोनो नहीं कैला जे हाँ गे बड़की दीदिया आइ माछ के अयले हन भार हमरा ससुराल से त खइहे, आ से के कठोर भऽ गेली रे धूर जो। ओ धरफर धरफर में रहलियै। हाँ। नहीं बुझलियै बहिन, बुझली तें दुआरे नहीं कहि पेलियै। हम बिसरा गेल अहाँके फोन करै ला। कुमार रहै त हर समय फोन करे हाल चाल लै। हाँ। आ जहिया से बियाह भेलन एको बेर फोनो नहीं करे। देखियौ ने लजा के जे कोना में देखी। घुसियाल है से। ये छोटकी कनिया के लजा छै? दीदी छै, गोर लागलो। गोर लागलो। ये हमर बड़की बहिन भेलै। नीके रहू सोहागिन रहू। हैं? मुँह तऽ नहीं देखली ठीक से अखन तक। केना मुँह देखा देबै से? जब तक मुँह देखाई नहीं देते तब देखियौ ये देखा दियौ ना। कला आब देखते। सुनू अहाँ के बात बियाह पुरान भेल भऽ गेलै रहै, आब। आ चौठारी में माछ के भार ले त बड़का बौआ हमरा हर फोन कलके तब ने एलियै रहे। हाँ। लेकिन ई त अखनी से कठोर भऽ गेलै रे दीदी ई ये की कहै छै जते गोर लगाय के पाइ छलै सब खर्चा भऽ गेलै, बुझली? हाँ रे तऽ कहलियै तोरा मंगेबै तऽ हमरा साड़ी दिए पड़तै, साया दिए पड़तै, दौड़ जो। ताहि दुआरे नहि रे मंगेलियै। हम साड़ी के भूखल नै छै, तोहर जीजाजी अपने बीकानेर में रहै छै, रंग बिरंग के साड़ी लऽ के आबै छै। रे नहिरा रहै छै जे भाई भतीजा हमरा यो आइ ओकरा आगे हमरा वंश बढ़े, जे हमरा जे छै से सब दिन नहिरा बनल रहे। रे हमरा नहि कुछो चाही, एतबी छलै अरमान कि जे हमर भाई फोन करतै। हाँ। आ कनी जइबै आब सब देख सुनि लेबै फेर चलि एबै। रे कथी लए लोक कहै छै कि जे भात के भूखल रहै छै रे एगो बात के रहै छै भूखल, हम की करम लता भने कतऽ? चलि एलै। भने चलि एलै, आँय? दीदी, कोई बात नहीं। नहीं देखली पहिले तऽ कथी भेलै, आब देख लेबै अपन कनिया के। अखनी सही छौड़ा भऽ जेतै, हमर भाय छै कठोर, साउस के साली के सरोजनी के चिन्हते बहुत चिन्हा भऽ गेलै। ओ बहिन तऽ सब बड़ भूलि चिन्है ये है। मछली के भाय तोरा नहि पुछलियौ ना। हाँ। आइ खस्सी के मांस बनि रहलै देखियौ घर ने में। कनिये। आँय? देखियौ। रे हम नहि खेबो, हम तऽ बिना कहले नहि लियौ हन के कनिया के मुँह आर देखा दे आ जे जेना हेतै भौजी, से हम चलि जेबै। कनिया बहू के मुँह देखा दियौ। एना केना मुँह देखा देबै? कुछ देला पड़तै ना पहिले मुँह देखाय। ये कनिया लै लियै हन, देखियौ नहीं कुछो बैठे आला देलियै तऽ लाउ अपने बिछा लै छी। ए हे दै है। देला पड़तै बैठला बैठ चल। गे दै दै गे इधर या ना। रे हमरा तऽ नहिरा हाँ ना। छियै, जहाँ तहाँ जे छै बैठ रहबै हाँ, आ जे अपने मन से घरे। ढूँढि कऽ खा लेबै। तब बैसू। कहलहुँ की एतऽ बैसू। हाँ बड़की। हाँ दीदी। एहिमे जे छै ने से कनिया लए केन मुँह देखा दिअ ने तऽ कहै छी। देखा दियौ ना मुँह देखे के भौजी। कहबै तऽ पहिले कहि देबै जे लोके जे दै छै प्राइज तऽ पहिले लो, देख लो अपन छोटकी पुतोह बड़ के। सुन्दर जे छै से ये पुतोह भेलै कि भौजाइ भेलै? बड़ सुन्दर छै। ठीक चलू, भेल। कहै छै भगवान लेली ने ना? मिलाया आ दुनू जे छै से एके जोड़ी राम जैसे सिया, बड नीक छै। हाँ अहाँ कहै छै जे मुँह देखाय की देलियै हम्म। तऽ कनिया ला जे छै से एगो नाक में नथिया एगो पैर में पायल लेलिए हन। अच्छा आ चूड़ी छै साड़ी छै। ये बताहिया ये जेवर लेबै कोन जरूरी छलो? हां से किया नाक में नथिया या पैर में के पाइजे? देखी त मुंह देखाई नहीं दिया। ये हमरा जे 5 लाख रुपया दहेज भेटलै, हां तै में 2.5 लाख रुपया के त हम ही जेवर खरीद के आनि देलियै। 2.5 लाख के तू जेवर दऽ देली कनिया के? हाँ 2.5 लाख के जेवर खरीद के देलियै हन। 2.5 लाख के जेवर और चूना लाल के तेवर। दोस्त। हाँ दोस्त। सुनलिए हन ढोरबा के बियाह भेले हन। ढोरबा के बियाह में ओकरा कनिया के 2.5 लाख के जेवर पड़ले हन। ई की बाजै छै? हैं 2.5 लाख के जेवर? साला उ 2.5 लाख के जेवर केना एतै से न जान। केना एतै? कागा के नजर से गीदड़ बच सकैया, लेकिन हमरा नजर से 2.5 लाख के जेवर नहीं बच सकैया। हाँ रे दुनू दियादनी देखी कतेक मिल गेले हन जे अंतराक्षी में तोरा सोचे छे हरा देबो, एखने तोरा हरा देते त आगो दिन त पड़ले छो। ए बता छे एकदम डट के जे छे से मुकाबला करे के हम हार नै सकै छियै। अच्छा नहीं हार सकै छी ना? हां से गाओ ना। ये तो हम पीछे हटे छी। हां तो नहीं हटे छी त सुना रहल छी। हां से सुना दे बुआ। अरे हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए तो फिर क्या होगा? अरे हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। अब हमरा साथे नहीं एकरा साथे बंद हो। अब यो से गाओ यो से। अच्छा हाँ यो से। ये कनिया। हाँ दीदी छोटकी कनिया के कहियो न गावे ले। गा दी छोटकी कनिया। बड़की गेलन त बड़की गावते ना। अच्छा बड़की से त बहुते छोटकी गाओ चाहे बड़की गाओ लेकिन हराबे के है हमरा। हैं आ हमहु अहाँ सब के जे हरा के छोड़ब। अच्छा हाँ। हमरा सब के हरा के छोड़ब। हराइले नहीं सब हां कथि से खाली गावेला? यो से। यो से ना। यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा, यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा। गाना पूरा याद नहीं छै। रस से गाबू आय भूल गेलियै। बोलिया चलो ठीक है रस से गाओ। रस से गाओ। देखियो आप त लगै छै बउआ जीत हेतौ। हां त जीते के कथि करबै? रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू। अरे छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी। पासा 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 रसे रसे रसे। हाँ परी रसे पासा परी या रस से भेलै तू भगिया गेला। रस से गाओ ना। रस से गाओ। हाँ अब छोटकी अहाँ के बारी चलू गा दियो। रात को आऊंगी मैं तुझे ले जाऊंगी मैं, देखी से आना चुपके से जाना, दिल अच्छे नहीं लगे मुझसे शादी करोगे दोबारा? आय दोबारा शादी करू अहाँ से? आय शादी त भ चुकल है। क्या बेर के शादी शादी भ चुकल छै त अभी त ताब कथि पर गाओ? कथि पर गाओ? कथि पर गाओ? कहियो कन्या कथि पर गइते आप? न से गाओ न से। हां आय न से मुझसे शादी करोगी? हां तो गौ से भेलै। हां त गाओ ना। आय गौ से गाओ गाओ। गौ से गौ से गौ से गौ से यदि तू उठा लियो ना। आय गौ से भेलै कि न से भेलै? अपनो ये के जीतबै दीदी। हां के गौ से गाई ना। गाही ने तू रे नहीं होय है सेहो कहि दियो। पास कर दियो। गा रहा हूँ इस महफिल में आपकी इनायत है, आज हूँ मैं जो कुछ भी वो आपकी मोहब्बत है। अच्छा आपकी मोहब्बत है। हम सब जीत गए। हंस ले बेटा तू सा हंस ले जितने जल्दी हो हंस ले किया कि कनी देर के बाद तू सब काने वाला छे हंस ले। रुक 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 तू ओते रुक जा। हाँ जल्दी करना जल्दी। रुक जो ताके छियो हम। जल्दी जल्दी खोल। सरवा डिब्बो सब ने खुले है के तो कुछ नहीं है। अरे की भेलो? रुकना ताई कर रहल छियो तोरा के जे बस। आवे से पहले जल्दी काम तमाम कर। दोस्त हाँ मिल गेलो। मिल लो मिल गेलो। जल्दी ला जल्दी ला। अढ़ाई लाख के जेवर अब देखते ढोरबा चूना लाल के तेवर। रुक जाओ दोस्त। हाँ रुक जाइए। हाँ आई तक पकड़ जा आई देखे। हाँ भेलो तोरा जल्दी से लाना। हो गेल हो दोस्त हाथ पर लेके आराम से पकड़िए आराम से। साला के रातों रात करोड़पति बनबो हम तो। अनैते दू चार गो नहीं साथ में तो हमहू न बनबे रे। अनैते दू चार माल भजबे माला माल। अनैते दू चार गो घर हाथ जे लग जाओ। बाप रे बाप बाप रे प्योर सोना लागे हो रे। ये हार देखी दो पकड़ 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 पकड़। आप दोस्त हाँ हम आवे के प्लान बनवे छियो। जल्दी निकल वहां से जल्दी निकल। ओकरा गीत संगीत खत्म हो तो इससे पहले निकल। भागे के नहीं हो तू ओते रुक जा। हम एते पर छियो इंतजार करे छियो जल्दी आ। पूरा गाना तो पार कर दली है लेकिन अब घर से कना हम निकलू से न जान। देखी कत है सब। अरे बाप रे बाप अरे अरे बाप रे बाप के हनिए लई हो जमाना। कौन खानदान के हिस्से न जाए उर्री खानदान के ही कि कौन खानदान के हिस्से न जाए। आए देखा तो 4-5 दिन बियाह के भेले ऐसे देखा कना कूद रहल है। उदम बता मजा आ रहल है उदम बता। यह यह मौका है कने यह मौका है कने नचले बेटा नचले। अब चुना लाल पार भेलो तोरा घर से। सीटी बजाए बजाए दिल धड़काए बीच सड़क पर लखना दिखाए पुकारे ओकर के इशारे ओ लड़की आँख मारे आँख मारे ओ लड़की आँख मारे। मजा आ गेलै भौजी। कहलियो जे एते दूर से गाड़ियो आर नहीं भेटलै रह पैदले एलहुँ। एक तऽ थकल छलहुँ आ एते राति भेलै हमरा बिछान कऽ दे जे आराम करब। नींद लागैया। सुतू कते दिन के बाद अपना ननद भौजाई सुतै छी कुछ कुछ बतियेबो करब। दुनू आदमी रहबै ना तऽ हाँ ही कहैत कहैत राति बीत जाय। हाँ पता है। ओना हमरा बहिन के जे अकेले अबू लगतै बिछाना। बौआ जो बहुत राति भऽ गेलै जा ठीक है दाइ जाइ छी सुतऽ जाउ सुति रहू दीदी जा हमहूँ सब सुति रहै छियै तऽ। कनिया हाँ दीदी कहलहुँ कि जे छोट दियादनी है सुतू ने कहै छी। सुतू ना छोट के पैर दबा दै छी। नहीं नहीं छोड़ दियो ओते दूर से चलते आइलो। कहलहुँ कि जे छोट दियादनी यऽ बहिन जगता जे मानबै जैसे लोक ई नहि कहै कि जे दियादनी छियै आ केना करै छै। अगर कोनो एगो गलती करै के खाने पीने में कनी गलती बना दे तऽ कनी सिखबै के कोशिश हम करबै। सबटा सिखेबै ओकरा। आइ अंतराक्षरी खेले में बड़ मजा आबि गेलै बुझलियै। कहली की कथी कहू ने। है सुने त कथी कहिए ना। काना जेबर कत रखने छियै? बैग में धके रखले छियै। बैग में धक? हाँ बताय छियै आय 2.5 लाख के जेबर अहाँ बैग में धरे छियै। रे ओकरा छोरा छुपा के पेटी बक्सा में धऽ देबै दिन समय खराब है। देवालो के कान होई कोई आदमी सुन ले कि 2.5 लाख के जेबर घर में पड़ल है तऽ कखनो धा बोल सकै है। हाँ तऽ की करियै? लाउ नहीं दे सोना अहाँ रख देबै? जेबर लाउ ने धोइ छै पेटी में ओरिया के कनिको दिमाग नहीं है मोगिया के। ये ओते महंगा जेबर एतऽ रखतै ओहो बैग में। ये की भेलै? एकोटा गहना जेबर नहीं छै। अरे बा ई की बात कहै छियै? हाँ ये देखो दाई में राखले चलिए सब खोल के। एहि मे राखै छलियै? हां, एकोटा ने गहना जेवर छै यौ। गे मोगिया त ध्यान छै से कत गेलै गे? गे बैग में कहां है गहना गुड़िया गे? ये ओते राखले छलियै, कहां छै एकोटा गहना जेवर? यह दुआरा कहां है आदमी के? आय कतौ देखै छियै इधर आधा? सब हमर गहना चलै छै 1.5 लाख के। गे आखिर कहां गहना गुड़िया चल गेलै? आय ई कहां गहना गुड़िया धरल के से नहीं जाए हमरा कुछ न। ये तू खोल के रखली त हमरा कहती ही ना जे ई रख दिया ओरिया का। ये हमरा तो शंका लागे छै दीदी पे, काने दीदी ने ले लेल के दीदी बड़ आइ कल खुश रहे हैं। ई बताई कोन बात बजै छै? आय भौजाई यदि हमर ई बात सुन लेतै तोरा कते मन में तकलीफ होतै। आय चलू ना पूछबै हैं? फेन देखिए पूछबै पर। चलू ना देखियो बताइया के बिना मतलब के हमरा भौजाई पर शक कर रहले हन। चलू ना जल्दी आओ ना, देखियो कते आराम से सुतल है। ये दीदी ये उठो ना, कते मजा ठाक से सुतल छै। सबके चैन से सुतू ने दे। ये दीदी हमर गहना देखिए। गहना? कोन गहना? देखियो गहना ले लेले छै, गहना गहना करे छै। हे अहाँ के गहना हम कहां देख लिया? हां नहीं देखलिए त कते मजा ठाक से सुतल छियै। देखना हमर गहना के लेलकै? हां भौजी के दोसर भाई से? अरे हमर कनिया जे बैग में धो के टेबुल पर रखने रहै। आइए बौआ लेन छियै त द दियौ ना वापस। एकर गहना हम देखबो ने केने छी कखन, तो कत रखल के नहीं रखल के अहाँ लेने के बात करे छियै। मजाक नहीं करियो। अरे घर में यहाँ सब छियै त दूसरा के लेतै? हां अहाँ सिवाय हमरो के सिवा 3 जना सिवा के छै? आय द दियौ द दियौ। हां बहू के अपन भौजी पे विश्वास नहीं है के? हां विश्वास गेलै त अहाँ के एकरा विश्वास है, लेकिन अरे हम कहां ई बात कहल कि अहाँ चोरा लेलियै? अरे घर में 4 आदमी छै, दोसर के लेतै? एगो बात पुछलौ हां, लेने छी त द दियौ ना। तखनी दुनू पर औना रहलियै जे कहां गहना जेबर रखा गेलै। कनिया के कहला पर हमरा पूरा रहल छै, ई मजा ठाड़ से सुत रहल छै, कोनो चाय के नहीं है। ये कनिया के कुछ पत्ते नहीं त हम सुतबै नै। ये त के लेलक? हमर गहना लेले छै त हमर जल्दी गहना निकालू। My गे एने हमरा पर आरोप नहीं लगाओ अहाँ। बौआ अहीं बताउ त अहाँ के जेब से कहियो 1 रुपया गायब भेल है के? उ बात त बुझलिए भई, लेकिन दूसरा कोई तीसरा कोई आदमी लेले अपना घर में लाग जाय छै, लाग जाय छै ने। ये कते गहना छले हमर। बौआ अहाँ के हमरा पर विश्वास नहीं या? हम अपन सुहाग के क्रिया खा के कह रहल छी, हम कोनो गहना नहीं छुने छियै। की कहै छियै? अब त भौजी जे सुहाग के क्रिया खा रहले हन, अब हमरा ई नहीं बुझाय है कि बेचारी गहना जुड़ा इहा चोरे ने होतै। हां त के लेतै? आय 4 गोटा के सिवा घर में कोई छै? आय 4 गोटा छियै ना। हमरा कुछ ने फुरा रहल, आखिर लेलकै के गहना गुड़िया? आय ये देखै छियै बड़की दीदी के फोप काट के सुत रहली, अते हल्ला भेलै, अते गहना और चोरी भेलै, अते अपनो को बोलली। और देखियो आज नीचा से सुतल छै। चलू देखी ना पूछ का। हां त चलू ना, आउ ना। हटू का भौजी। ये दी दीदी ये उठो ने, ये अते गहना चोरी भए गेल छै, कोन आराम से सुतल छै। उठ उठो ने ये। हे उठ ना, अते हल्ला गुल्ला भेलै आ तू फोप करके सुत रहल छी। फोप काट के सुतल। आय देखियो की भेल? ये दीदी हमर गहना देखिए। गे अच्छा कथी भेल छी? गहना गुड़िया हमर घरवाली के खोल के छलै बैग में रखने टेबुल पर। गहना? हां गहना। हम 2.5 लाख के गहना ले लियो। हमर बहू कह रहले हन जे तोरे बहिन उठा के ल गेल हन। कनिया हमरा की कहै छथिन वएह ने कहै है क्या? हे भगवान देखियो देखियो नाटक करे। ये फेर कोने कथी ला लागला तू? आय जइए हमर my बाप मर गेले तइए हमरा ले नहिरा बिरान भ गेले। सही कहावत में छै जे my बाप मरने जे छै से भाई भौजाई पड़ोसिया दाखिल भ जाय छै रे। देख हम ई बात नहीं कह रहलियो हन जे तू चोरा लेला। ये घर में 4 आदमी छियै त गाना गुड़िया हमर बहू के के लेलकै से बात हम पूछ रहल छियै। सही तोहर बहिनोई कहलकै जे बिना बोलायल तू जाय छी, हाँ कुछो ने कुछो जे छै से घटना हेतौ तब फेर कहिए त हम तोरा फट्टा से दे के फाड़ देबो। आब हम कोन मुँह धरा के देबै? की बाजै छियै? सुकून मिले है ना? त किया कानै छियै? अहाँ नै लेलियै गहना, दीदी नै लेलकै गहना त लेतै के? हम किया चोरी गेलियै? हम से मनसुखा मनसुखा सरवा नहीं देबो ना लक भाई भगवान नहीं सरवा। हम तोरा जे अपना हिस्सा मांगल हमरा देला नहीं। कथी के मेहनत के लिए हम, मेहनत के लिए हम संभाल लिए हम। हमरा के झगड़ा है, कथी के झगड़ा? अरे कथी के झगड़ा है? आहे के गहना है हमर गहना। हां अरे आहे के गहना ना छोड़। हे हे हमर बहू के गहना छोड़ तू। अरे सरबा कहीं के हैया देखी धना छिया, धना लिया सरवा ले ला, ले ला, ले ला आलुआ बाबा जी के सुथनी ले ले। साला तोरा हम जान से मार देबो, जान से। खाली तू बाहर का, बाहर का सार खून का देबो। गहना के चोरलक हमरा घर से? इहा चोरलक गहना, चोरा के हमरा देन छै। हां हम लऽ के भागली सीधा वहां से। धरू नहीं धरू, मार कहीं के ई चोरबा सीन मार खा। ओ भैया हमरा देलक, हम लऽ के भागली। हम तो बुझे चलिए कि अहाँ के घरवाली के नया शादी भेल हन। गहना ऐ सरवा हमरा मारला दौड़ल, जान से मारे ला। भागली अहाँ के घर के तरफ। जान से मारते बौआ की देखै छी? मार एतेक मार जाय एकरा, हमर सामने से खा सब काट क दे। साला साला आधा नहीं देलियो तो तू हमरा पकड़ा देला ना। हैं खाली हमरा अतस छूटे दे, तकर बाद तोरा देखबै छियो। जान बचतो तहने ना हमरा कुछ कर दे। बुट्टी बुट्टी काट दिया एकरा, काट दिया भैया। बुट्टी बुट्टी काट दिया एकरा। हमरा बहू के गहना चोरा लेलही। भैया भैया हमरा भैया भैया छोड़ छोड़ दिया। चोरी नाव जे छै से हमरा तू धमकी दै छी? भैया हम गोर लागै छी अहाँ सबके, गोर लागै छी, पैर पकड़ै छी। हम गोर लागै से होतौ, माफ कर दे बाबू के खाइ छी, कान पकड़ै छी, कान पकड़ै छी भैया। आइ के बाद हम नहीं चोरी करब, नहीं करब, नहीं चोरी नहीं करब। बाप रे बाप, दीदी दबा के मार दो। अहाँ पे इल्जाम लगल छै। कखनी घर में घुसि गेलै? ई हमरा घर में घुसि गेलै, मार ना। छोड़ ना, हम फरिया लेबै हम। हमरा नहीं देलकै छै, भोने भोने नहीं देलकै हमरा, नहीं देलकै। जा के मैं गेलै कहीं मर गेलै चोरबा के लगे, चोरबा मर गेलै। हमर दोस्त मर गेलै। हां मर गेलै दोस्त रे, रे तू ना ला रे हमरा कोल पति भेल रे, केना मारली रे? अरे बौआ आइ मर गेलो, को पुलिस एते त हम फंस जा। कोन दुर्मतिया में लागल जे हम अइलो नहीं फंसबै, सब गोरा इकट्ठे बंधेबै, सब आदमी फंस जेबै। फांसी के सजा मिलत अहाँ के चारू गोटा के। फांसी के सजा हमरा दोस्त के मार देली। हां अरे हमरा बौआ जा दे, या हम फंसबै। हां सब गोरा तू क्या छोड़ के मर चल जेबी? केना नहीं जेबै? 4 मिनट ला तोरा गहना नहीं मिले छलो से त हमरा यहाँ भाई छे तोर छो सोहत रहा, केना हमरा तू छोड़ के चल जेबी बीच में धार में? दीदी हम सर आई ये पानी लाओ ना, पानी लाओ ना, कहीं दादी नहीं हो बिना लगा, बिना लगा, पानी लगाउ छु। करवा तेरा का टोना कनी ठंडा तेल लगाउ ने घाव ना पसारे। हां ये कनिया पानी ये कथा जा के भाग जा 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 भाग गेलै। देखियो हम केना ले गेली, खाली हम सच्चा मर गेलै रे। रे त केना हमरा बुझले कि ओकरा धरती लाग गेलै। कहां देखिए ना हम के चलिए बेना लावे ला, अहाँ के छोड़ के भाग गेलियै या के जना बुझले कि उ मर गेलै। कथि भऽ गेलै? ए बात आ कथि ले हंसै छ तू? किला हंस रहल छी तू? मैं आगे मैं हंसू ने त कानू। अरे बा कहै के मतलब कथि तोरा कहै के मतलब? उ सरवा के तो पुराना ढासी है गन, जहाँ जाए चोरी करे ला कतो पकड़ा जाए है तो राते मारे तो अंडा फंडा के आग पतरा के ये मैं आई रे बाप, जना बुझाय कि मर गेलै। अब जो लोग सब एमर उमर गेल हाँ। की करे मालूम है? की करे है? पता है की करे? ए की करे? देखिया ओहो भाग गेल, देखलियै? देखलियै सरवा के ढारस। बड़ चतुर छलो बौआ, इएह होइ छै दुनू चोर सब। तेहने ग्रुप के आदमी ओकरा छै। सबके ओहन पढ़ाई रहै छै, ओहन ट्रेनिंग मिलल रहै छै। तो पूछै खरियार खरियार के। हां तऽ हाथ से छूटे गेलै भुटवा छै से, आ इहो चकमा दऽ के भागि गेल। देखिए देखलियै सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि केहन केहन सातिर चोर सब बौआ रहलै हन। आँय, ताहि दुआरे अपने सब कहै छी कि यदि अपने के घर में गहना गुड़िया जेवर जेवरात है तो ओकरा सम्हाल के राखू, पेटी बक्सा में बंद कऽ के राखू। आ हमर अलबथी बहू जे है बैग में धऽ के टेबुल पर रखि देलकै आय, आ उ चोरबा लऽ कऽ भागि गेलै। ताहि दुआरे अपने सब सतर्क रहू। अपने के घर में जो गहना गुड़िया जेवर जेवरात है तो ओकरा सम्हाल के रखू, आ यदि नहीं रखि पबै छी सम्हाल के तो उ बैंको में जमा होइ छै। बैंक में एहन लॉकर एलै हन कि अपन सोना जाके अहाँ जमा कऽ के राखू, कोनो तरह के दिक्कत नहीं हैत अपने सबके। बुझली कि नहीं बुझली? आ एना कऽ के लापरवाही करबै तऽ जेना हम लुटा गेल रही तहिना अहूँ सब लुटा जायब।